रौ बोय, आइ तऽ लागै छै जेना सूरज भगवान पश्चिम से उगलै रौ बोय। आइ तऽ मोन गदगद भऽ गेलै रौ बोय। कलममे कोइ कतौ नहि, अकेले पता खर्रै छै। आइ लागै छै भगवान हमर दिन आइ नीके करि देलकै। ओ बोललियै कि पटतै केना? हमर दोस्त गणेशवा आयल रहितै, कनि मनि फुल फॉर्मो बतैतै एगो पटबैके। आ हम सारा बुद्धू, हमरा कतऽसँ जाने? जे नहि कहै छै बदरक, नहि नहि, बन्दर की जाने आदिके स्वाद। लेकिन आइ अपनो दम पर पटाइए के रहबै, लेकिन पटतै केना, सएह दिक्कत छै। हमरा लागैए फॉर्मूला दोस्त कते बतेने छलै? हँ, 426। चश्मा तऽ लगेबे नहि करियै रौ। सुनै कहाँ छै? कोनो बात नहि, सुनै नहि ने छै। कनि धारणा धसान एतै दऽ दै छियै। आबै छै रे। आँय यौ, हम एते कालसँ खड़ा करै छियै तऽ अहाँ हमरा देख कऽ सी सी किया करै छियै? यौ, हम आदमी छी कनि ढीला, ताहि दुआरे हम डायरेक्ट मुद्राके बात करै छी। हमरा ने एगो अहाँ से जल्दी कहू ने यौ। अहाँ से मत, अहाँ से हमरा एगो बात कहबाक यऽ। एगो बात तऽ हमरो कहबाक यऽ। कथी यै? पहिले अहाँ कहू। पहिले अहाँ कहू ने। नहि, पहिले अहाँ। हे, अहाँ कहियौ ने। नहि, पहिले अहाँ कहियौ। ओ बोय, हमरे कहऽ पड़तै? हँ। कहलहुँ की यौ, पहिले ई सब छोड़ू, देखै छियै रोड सब कते चलता छै, कोइ देख लेत तऽ मङ्गनीमे हालत खराब भऽ जायत। अरे बैस रहू, दुनू गोरा बैस के बात करै छी आरामसँ। कहलहुँ की जे अहाँके एगो बात कहबाक छलए, से तऽ कहलहुँ ने। पहिले कहियौ ने अहीं। अहाँ कहियौ ने यौ। फेर इएह बात कहियौ ने अहाँ, तब ने कनि हमरो नीक लगतै तऽ हमहूँ कहब। नहि, अहाँ कहियौ। अच्छा, हमरे कहऽ पड़तै? बस कहबै तऽ सारा कहबै केना? हिम्मते नहि काज करै छै। हे भगवान, कनि हिम्मत दऽ ने। अरे कहलहुँ की, कहलहुँ अहाँ जे एतऽ पता खर्रै छलियै, हम जे एलहुँ तऽ अहाँके देखते मात्र खुश भऽ गेलहुँ। मतलब बुझलियै किछो अहाँ? यौ, अहाँ से ने हमरा ने पहिले नजरमे प्यार भऽ गेल, बुझलियै मतलब कुछो? नहि बुझलियै? मतलब फिल्म सब देखै छियै कि नहि? एरो ककरो नहि देखै छियै, ककरो एहिठाम नहि। कहलहुँ I love you, बुझै छियै कि नहि I love you? I love you ककरा कहै छै? नहि बुझै छियै? मतलब आई मतलब मैं आ लव मतलब प्यार, you मतलब तुम, मैं तुमसे प्यार करता हूँ। आब बुझलियै? चलू, इएह बात पर अहूँ कहि दिअ, की कहै छलियै? मन बड़ बेचैन होइए सुनैके लेल। हँ। हमहूँ तऽ अहाँसँ उएह करै छी। कथी यै? उएह जे छोड़ा छोड़ी सब करैत रहै छै। कथी करै छै ये? अहाँ हमरो कन्फ्यूजिया दै छी। ओहो, प्यार। हँ हँ, उएह अरे अहाँसँ करै छी। बोय, यानी कि मामला लागैए फिट भऽ गेलै। अच्छा चलू, हमरा से प्यार करै छियै कि झूठे से कहै छियै? करै छी। हमहूँ बड करै छी, धोखा नहि ने देबै। अहाँ नहि ने देबै। हम किया देब? कहलहुँ कि घरमे मोबाइल तोबाइल यऽ कि नहि? नहि। रो बोय, तऽ बात केना करबै अपना सब? ई प्यारके तऽ कोनो मजे नहि एतै यै। तऽ अहाँ बुझबै ने। अरे बोय, यानी कि हमरे बुझऽ पड़तै। आब की करू रो बोय? ओ बोय, एगो बात कहूँ? कहू ने। काल्हि एबै एतै? हँ हँ, एबै किया नहि? एबै ने? आ ई नहि से नहि आयब। कहलहुँ काल्हि आयब ने तऽ हम एगो मोबाइल लऽ के आयब, से अहाँके दऽ देब, तब ने अपना सब। जाउ, ठीक छै, अहूँ जाउ, हमहूँ जाइ छी, लोक देख ले। अच्छा अच्छा, जाउ जाउ, हम भागै छी। नीक जकाँ रहब, बुझलियै? हँ, जाउ। साला बड़का टेंशनमे पड़ि गेलहुँ हम। आ तऽ कहि तऽ देलियै मोबाइल काल्हि लेने आयब। मोबाइल आनब कतऽसँ? अपना लग तऽ मोबाइले नहि यऽ। तऽ अपनाके तऽ टेंशनो नहि छै, ककरो मोबाइलमे फोन कनि देर करि लेबै। ओकरा तऽ दिअ पड़तै। हमरा ई काज के आदमी करि सकैए? हमर प्यारा मित्र रजवा। आब ई हेतौ कतऽ रौ? आइ तऽ ओकरे भगवान करे सा दऽ दे। ई छोरा के मालूम हेतै रजवा के। रे रजवा, तोरे संगे छलो, कतऽ गेलै रौ? जब धिया पुता खेलै ने फील्ड में। हँ हँ, ओ कलम के साइड में जे छौ? ओतै खेलै छौ। मिल जेतै ने रौ? मिल जेतौ, मिल जेतौ। अच्छा चल, ठीक छै। कते झगड़ा करी छोरा सब रौ? पाँच सब पागल छै, भीमा छै सबके जड़ि मगर झगड़ा कर। हाँ, त्यो सब कते झगड़ा करै छै, खेलै के मनो नहि होइया। के खेलतै? वहाँ धिया पुता जायत बुढ़वा के नाच। रजवा रौ। के रौ? रौ भाई, तू मिल गेली रौ, हमरा तऽ विश्वास नहि होइ छौ। की भेलौ? आह, कहलियौ भाई, एगो रौ पार्टनर, एगो प्रॉब्लम भऽ गेलौ रौ। की प्रॉब्लम छै कविता अपना? रौ। हाँ। तू की सुनै छी? नहि कुछ भैया हो। चाटू सब। ओए, हमरा सबके बात तू सब भाई कनि नहि ने कहलियौ की ध्यान नहि दियौ ने। कही ने तू। कहलियौ की जे तोहर वाला मोबाइल जे छौ ने, कहलियौ की बुझल छौ? की? ओ तोहर एगो मोबाइल नहि छौ जे कोठी पर ओहि दिन फेकल छलौ? हाँ। रे तू बैस ले, तऽ भगा देबो, मजाक नहि हँ। भाग चल भगला। चल जा तोरा सब बात। यो भाग भाई। कहलियौ कोठी पर नहि छलौ मोबाइल एगो फेकल? हाँ। कनि दे ने हमरा। हाँ बस, सार कोठी पर फेकल छलै, हमर भैया के छै, मरिए देतो साले रहितन। भैया के हम पोल्हा लेबो। भैया के पड़ा लेबो। नोकिया में किनने छलै सार 500 में। कहलियौ हमरा पाइ ताइ हेतै ने? हाँ। तऽ हम तऽ पाइ दऽ देबो, तोहर मोबाइल दे ने, काज छै। अखन पाइ हेतौ तोरा लग? अखन नहि हेतौ, घर पर चल देबो। तो हम अनने छी मोबाइल लखिन। हैं? कनि चला कऽ यूज करि रहल छौ? यूज करै छियै ने। पाइ भाइ कनि भऽ सकै छौ काल्हि नहि तऽ परसू दऽ देबो। अच्छा ठीक छै। समोसा को पड़तौ दूगो। अरे भाइ, समोसा तऽ 4 गो खुएबो भाइ। समोसा ला 20 टका रखने छी, लेकिन भाइ मोबाइल ला नहि छौ पाइ। कहै छै काल्हि परसू दऽ देबो, विश्वास छौ ने भाइ? अच्छा ठीक। दऽ ले। जेने खुएतै। खुएबो रे भाइ, ला ने। ओकर माय के क्रिया। ला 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 ला। भाई हे, भैया के मोबाइल छियै। ला तऽ ठीक छै। अनसंट नहि करिहे। कुछ नहि करबै, बस बाद बतेबो, कनि चलै छियौ। हम तऽ पूरा गप सुनि लेलियै। चल चलो, बाद मोबाइल ले ले आयल छियै। हो भैया। हैं? ओ छोरा के मेटर कुछ अलगे छै, अन्ना वाला मेटर छियो। किया रो, मोबाइल लऽ के गेलै से देखली नहि? हाँ, अन्ना वाला मेटर छै, ताहि दुआरे सीधा मोबाइल लऽ के देख के चलते बंद कर रहल। सएह रो, सार समोसा खाय ले नहि कहलको? मोबाइल मोबाइल ने समोसा तऽ खिएबे करतै, ओकर माय क्रिया तऽ नहिए छौ। सार के पीछा करऽ पड़तौ हमरा। हाँ। लगैया। चलो। चल तऽ पीछा करै चलो। छी। ओ बोय, आइ तऽ टाइम तऽ उएह छियै, लेकिन अखन तक ई एलै किया नहि? ठोकि तोकि नहि ने लेलक रौ? आइ काल्हि तऽ फ्रॉड मौगी बड्ड रहै छै। देखै छी कनि देर आयत तऽ आयत, नहि तऽ देखल जेतै। बुझ देखी, लागै छै जेना आबि गेलौ रौ। आबि तऽ रहल छौ। आउ आउ, बैठ बैठ, पहिले आउ आउ। खाना खेलियै? खालियै सिम तिम सब लगा देने छी, बुझलियै? हे, खाली धोखा नहि ने देबै तऽ ठीक छै। आइ रातिमे फोन करब हमही अहाँके। ठीक छै, चलू चलू, खाली हे धोखा टा नहि देब। ये जाइ से पहिले एगो दऽ दिअ ने। कथी यौ? इएह। फोन पर दऽ। फोन पर देबै? अखन नहि देबै? चल, हे खाली धोखा टा नहि। चलै छी, चलू चलू चलू। चलू जाउ। की भेल यै? एते बैठू ने यौ। किया यै? एते बैठ कऽ बात सब करू ने यौ। अच्छा चलू, मोन अहाँ कहि कहि देलहुँ तऽ आब केना जा सकै छी हम? कथी घर कतऽ यऽ अहाँके? हमर घर? हँ। ई पास के मठ नहि यऽ? हँ हँ। ओते। बस साहब, कम्हर गेलू रौ? ओ भैया, हम दूर में लगा दे जगह यहाँ पे बैठल हो भैया। बियाह छोड़ू सार, हाथ दऽ कऽ जा पड़तौ। हाँ भैया, चला चला। अच्छा, तऽ लिलिया नाम भेल अहाँके? की की दोस्त? ये भाग जाओ, हाँ, भाग। हे रुको लिया, हे नाम कहो रे। जाओ, भाग जाओ, भाग जाओ। की? की रो भाई? साली मोबाइल लऽ अब बस न बतबै छी, हमरा कहै छलियै ने बतियेबा। सार के पकड़ि कऽ राख। ने मारबो। अच्छा, हाथ छोड़ न, बतबै। काल्हि नहि आयल छलियौ हम कलम दिस? हँ। भोरे मिल तऽ बात तात चले लियौ। हँ। पलटि गेलौ। आब कहलक तऽ बात प्यार कर लिए, मजा केना लेब, तऽ सोचलियै महान चो तोहर। ताहि दुआरे तऽ मैटरे फोन कुछ और छौ। हम कहना छलै अन्ना अन्ना मेटर छियै। मतलब की रो तोहर? छोड़ी के छलो? छौरी हमरा कहलक की से हमर नाम लिलिया छी आ हमर उ बगल में मठ नहि छौ। हत की एकरा मोबाइल दऽ देली तू? मोबाइल के लऽ कऽ गेलो। रो बहान चोत के मोबाइल देखी रो। की भेलै रो से? साठे के लड़को बहान चोत। छोरी के चाय हम छोरी के चाय चलाबै छै। पुछलियै धोखा। सुन, चुम्मा देलको? नहि, कहलको फोन पर दे। अरे सार, फोन पर दे दे, चुम्मा चुम्मा नहि देलकै, लेकिन मोबाइल लऽ कऽ चलि गेलै। कहलियौ की से रातिमे फोन करतै तऽ तोरे एगो दिया देबौ, चल। नहि रो सार, हमरा मोबाइल चाही, मोबाइल ला हमर भैया मारत। तब आब अखन थोड़ी देबौ। नहि, हमरा मोबाइल चाही। अच्छा चल ना घर पर। आ नहि तऽ हमरा भेंट करा दे, नहि तऽ चुम्मा दिया दे छोड़ी से। अच्छा देखिए, आब अगिला दिन एतै ने तऽ देखा देबो, चल आइ। तू अखन भगेला? सार, एकरा तू भगेली किया से पहिले बात। उ कहलियै देख लेबही तऽ कनि तोरो बर्दाश्त नहि। हट सार, बात करतियै, ककर बेटी छियै, कतऽ से आयल छी? तऽ फोन करतै ने तऽ काल्हि हम बजेबै, दू गोरा आयब। नो मो तू भगला तऽ सर। ओकरा के तू मारै छी रे? भाई चल ने घर पर, चल ने तोरो। नहि, हमरा मोबाइल दे। काल्हि मिला देबो। नहि, हमरा मोबाइल दे, से सब नहि बुझै छी हम, हमरा मोबाइल दे। काल्हि मिला। नहि, हमरा मोबाइल चाही। आ मोबाइल कतऽ से दे? मोबाइल ए, रहतै पकड़ ने तब सार। ने भगतो ई। हमरा मोबाइल दे तू हमर। मोबाइल नहि छै, दऽ देलियै। अच्छा चल, मोबाइल छोड़। तोरा कहने छलियौ ने काल्हि परसूमे पाइ दऽ देबौ, चल पाइए दऽ देबौ, चल। के नहि देतै? हाँ, देबो। हम काल्हि काल्हि मिला देबो, चलो कनि। अच्छा चल। हमरा की कहलकै बुझल छौ? हमे एगो और छै अथी, मतलब सहेली से 2 दिन लऽ कऽ नहि आबै छै। उ एतो तोरा सेटिंग करा देबो तऽ मजे मजा आते रे भाय।